ये क्या मर गेल या महिष मर गेल या बाछा मर गेल या बाछी मर गेल या अब पारा मर गेल या पारी मर गेल या फेकबाओ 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 ए नहीं फेकबे त महकात ए खेल नहीं जात सुपातान घोटात नहीं ए पारा के यहाँ के 1000 ए पारी रहत त 500 ए मूसा रहत त 50 गो रुपया ए पिलुआहा वाला कुत्ता मरल या तो ओकरा फेंकबेबै त यहाँ के 600 रुपया किया कि पिल्लू खद खद करैत रहै छै ए ओकरा फेंके में बड़ा महकैत रहै छै ए केमिकल छीट के ओकरा फेंकल जाइ छै ए मरल माल जाल फेंकवाबै जाइ छै। हम सुगर खाइ छी, हम बानर खाइ छी, हम कुकुर खाइ छी। ताहि दुआरे हमर दुनू बेटा गेलै है जंगल में कुकुर आनेला बानर आनेला, आनतै तकर बाद भुजिया बना के खैबै भरि पेट। खाली हाथे एलियौ के माता राम खाली हाथे के एलियौ के माता राम तोहर बेटा सुराबीर के। रे झूठो के किया कूद रहल छै? कहाँ कुछो देख रहल छियौ? ने सुगर हौ ने कुकुर हौ ने बानर हौ। आय आ झूठो के तुमैत रहल छै। प्रणाम माता राम। खुश रह, खुश रह, हमर आशीर्वाद तोरा सबके साथ हो। ने के बताइयो अपना भरि त हम दुनू भाई सूर और वीर पूरा जंगल को एलियो, गांव में गेल छलियो, लोग सबसे हम भांज लगबै ला कक्कर गाय मरल छै, कक्कर सुगर मरल छै, कक्कर कुत्ता मरल छै। कहलिए मरल के उठा के सोझे तोरा चरण में हम आनि के रखियो, लेकिन कतौ हाथ नहीं लगलू मैं। त कहाँ लैले हम मरलो लैते रह त हम भूज भाज के खा लेती रह। हम जब तक सुगर कुकर बानर नहीं खाब तब तक हम केना जियब? हम त मर जायब। माता राम आइ बिना सुगर कुकुर खेने नहीं रही तू। नहीं एना हम कर। त कहै छियौ जते चाली हौ सबटा लिया बीछ के आ चाली के भुजिया आ रोटी बना के देबो। आ तोरा हम बेंग आइन देबो। एकदम सूर भैया अहाँ ठीक कहलिए, ठीक कहलिए। बेंग के पकड़ के जानबै आ ओकरे रात में भुजिया बना के के खेल जेतै। आ घास के रोटी बना के खेल जाय के है। हाँ। जब तक घास के रोटी नहीं खेबो बौआ तब तक हमरा देह पर हरियरी नहीं अयतौ। घास के रोटी के बना के प्रेम से आ खेल जेतै आराम से। तीनों माय बेटा बैठ के आ बढ़िया से खाना खायल जैतौ। जो गया माता राम जो गया। मेरा आशीर्वाद तुम दोनों के साथ है। ये हाँ हाँ भाजी ओ बौआ ये अरे हमर कपार किया फोड़ रहल छै दुनू मिल के। बस हटा। ये मारी एनु देला कऊ देहिया हमर आ तोरिया देला कऊ गे। गे हमर मैया ये हमर मैया। दाई गे मारा की भेलौ गे? गे मारा बोल लगे फूल देहिया की भेलौ? गदैया गदैया हमरा बेटी के हाथ में कहियो आंसू नहीं आबै छलौ त। कते हमरा बेटी के की भऽ गेल? दाई गे गे की भेलौ? बोलबो करतै तब ने हम बुझबै। आँय? चुप, मुंह बंद कर, मुंह बंद कर। गे my गे my. चुप ना दाई चुप गे ना। पूरा दहिया के हमरा। ये खून के मारला का गे सहागरी माय गे। चुप ना। बहिन बहिन आई बहिन छै बात तोरा कोन चीज के दुख भ गेलौ जे तू एते हको बिको भ के काइन रहल छै? ओ हमर भैया हो राखी के धागा के तू आई जाता राखी हो। ए बहिन ई मजाल ई मजाल हमर भैया बाज बाज तोहर राखी के लाज रखबौ। बाज तो की भेलो बहिन? हमारा भैया आई बहिन की भेल बात बात की बात छौ बात? हमर बड़ा का भैया गोबनमा मोटा का। बात न की बात छौ बात की बात छौ? भैया गोबना के छोटा। बात गे हमरा सुगर के काटे त देरिये ने होइया, कुत्ता के काटे त देरिये ने होइया, बानर के काटे त देरिये ने होइया, साँड़ के काटे त देरिये ने होइया, पारा के काटे त देरिये ने होइया। के तोरा दुख देलकौ? बाज ओकरा हम बुटी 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 आई। बात न के दुख देलकौ? बात राते बलमुआ देलकै गारी हो तरकारी के बिना ना। हो राते बलमुआ देलकै गारी हो तरकारी के बिना ना, तरकारी के बिना ना हो भैया रोटी के बिना ना। राते बलमुआ देलकै गारी हो तरकारी के बिना ना। की बात बात? तोरा तरकारी आ सोहारी खातिर गाड़ी देलकौ पहुनमा? ओ भैया तावा चले एकदम पातर में पातर खिपटी पातर चले वही पर रोटी बनबे चले रोटी कनका जर गेले। जर गेलै रो। आ तहिले हमरा छाड़ चोरी के मार मारला। ये ओकरा नहीं ते मारल जतै झड़का झड़का के। ए जना बानर के चूल्हा में दऽ के झड़का के कच्चे चिबा जाइ छियै तऽ नहि तऽ चिबा जेबै न मनमा के। ओकर ई मजाल जन्ना हम कुकुर का झड़का के खाइ छियै तन्ना हम पहुनमा के झड़का के खा लेबै। इतने बात नहीं हो भैया तरकारी बनैले रहिए ना तो उ जाके पहले ओइमे नीमक दऽ देलकै तब जाके हम नून दऽ देले तैले तरकारी नून से जोर हो गेलै फेंके खातिर। एक चटा यही कल्ला में आ एक चटा ओइ कल्ला में। ये तोरा जना मारलकौ तना केकरो खियार खियार के मारे कुत्ता के। हे यानी कि तोरा दुनू गर्दन में मरलकौ ओकर गर्दन हलाइल देबै गर्दन। भैया ओतने नहीं दू मुक्का पिट्ठी लेबा काई पर मारलक हमरा गद गद। अरे तोरी के पिट्ठी पर गर्दन में मारलकौ ओकरो तना के मारे पठान। ए, और बात बहिन और बात ओकरो भोटी चक्का भैया ओतने नहीं डर पर जे मारल को तखन हम बेहोश हो गेलियो पता नहीं मारियर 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 मार हमरा ए भैया सुर ए भैया अपना सबके बहिनिया के मारलकै उ पहुनमा ओकरा छोड़ै के नहीं छै। ओकरा छोड़बै के ना रे सीधे फाड़ देबै नांग बना के। भाजी भाजी यहाँ के चैन नहीं होइया। चैन हमरा केना मिलत? हमरा बहिन के हाथ हो जाए तऽ हमरा चैन मिलत। बहिन तुम कान नहीं नहीं कान तू भैया तो दोनों मिलकर इंसाफ का था। सारा इंसाफ तोरा मिलतो। हमरा फूल सन के बहिन के मारलक उ पहुनमा हैं ओकरा में बचा पहुनमा के पोल्हा के फुसला के आ तकर बाद ओकरा साथे ई हाल करबै जे हाल हमरा बहिन के साथे केलकै ओकरो साथ वएह हाल करबै। कच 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 काटि देबै। काटि के थिको देबै एकरा। हमर सारा हमारा फोन को के बड़ा प्यार से बुलालकै हन, कहलकै हैं मेहमान जल्दी से आओ। तरह तरह के पुआ पकवान बना के रखने छी अहाँके, बहुत हम खुआ पेट भरि के बड़ा मानदान करब। ते दुआरे जाइ छी हम सासुर। अरे आई रे खेते खेते जाइ छी ससुरारी, हमरा सासुरे में बड़ा मानदान हेतै, हमरा सासुरे में बड़ा मानदान हेतै, लगै है कि हमरा चुमान हेतै, हमरा सासुरे में बड़ा मानदान हेतै। आय हाय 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 हाय, अरे एते तरीका के पुआ पकवान खेबै तऽ मोन गदगद भऽ जेतै। कते नीक से हमरा बात केलकै हन हमर सार, हमर सार। जल्दी आओ पाहुन, जल्दी आओ। आई उठा उठा बाजार बहु आ तोहरा रे बहु आ नहीं बचे तो रे। नहीं कौन देखी दुनू भाई तोरा खरा खेल रहल छौ और दुनू भाई के आधा आधा किलो घी पियाबे, तकर बाद देखिए तोर भाई केना पहुनमा के बढ़िया से। बौआ रे हमरो अखाड़ा खेले दिया ना। कहाँ के हाय के मुइत के नहीं एला जाय एत्ता आबि के। देखू साला साहब, हमहूँ अखाड़ा खेले ला चाहै छियै, हमहूँ पहलवान पट्ठा बनबै, हमरो चले दियौ। आई ग्राउंड में बैठ, आई ग्राउंड में बैठ, आई में बैठिए बस। एको बेर कब लाइसी बतिएबा सोझे सीधे रख तब सोझे सरका दू रख दे। बहिन बहिन तू हो, तू हो अइया खड़ा पर बैस, अतः ग्राउंड में बैस। अब बात सर हमरा बहिन के किया तू मारला? देखियो साला साहब, साह बहू के बीच में अक्सर लड़ाई होइत रहै छै आ ओहि में तेसर जे टांग अड़ाबै छै तो ओकरा की कहै छै मालूम ये? की कहै छै? ओकरा कहै है छक्का। छक्का कतला सजर रेत देबै। ए ए ए रुकू रुकू, रुकू, अहाँ सब नहि बुझलियै। हम छक्का, हाँ हम छक्का। अरे नहीं नहीं, अहाँ सब बात के उल्टा समझ गेलियै साला साहब। छक्का के मतलब भेलै सिक्सर। अरे सहवाग ने मारलो के चाहिए एक के बॉल में सिक्सर, वह सिक्सर ओकरे कहै है। तब तो हटा भाईजी, हटाओ हटाओ हथियार। हाँ अब बाज बाज हमरा बहिन के तू किया मारली? देखियो साला साहब, किया मारली हम सब बात बताबै छी। ई जे अहाँ के बहिन है 8 बजे सुति के उठै है। अब बजियो 8 बजे जे सुति के उठते महिला आ घर के काम धंधा कखनी करतै, कखनी चूल्ही जरतै, कखनी खाना बनेतै, कखनी खेबै हम आ कखनी जेबै काम पर। सेहा कहियो सएह गलती के कारण एकरा मारलियै। हाँ अच्छा तोहर बात सुन लेली। अब हम अपना बहिन से पूछबे, बहिन ई की कह रहल छौ पाहुन? भैया हो ई कहलका ना जे हम दिन का लेट के उठै छियै, त रात में हमरा सुते ही नहीं दै छै, तो दिन का लेट के नहीं उठबे हम। ओ हाँ और आगे बता, तू खाना पीना किया ने बनबै छी? भैया हो घर में तो कुछ राशन पानी हेबे नहीं करे तो हम खाना बनैये कतौ से? एनी तोरी महीने के सब कल खोल देलकै, सब कल खोल देलकै, अब नहीं बचबै। अच्छा त तोरा ई रात के सुता नै दै छौ तै कारण तू सब अबेर के उठै छी। हां लेट के उठै छियै। आ ऊपर से खाना पीना के बात रह गेलै त घर में न चावल है न आटा है न दाल है न नमक है न हल्दी, त खाना केना बनेबै? ए पहुना बाज बाज, तू रात के हमरा बहन के सुते देबी तब न सबेरे उठते रहो। रात के खटमा ओइ कारण तो ओइ कारण अबेर के उठै छै। आ तू जोड़ चित के किया न दै छी राशन पानी जे खाना बना के तोरा देतौ? यौ साला साहब हमर गप त सुन लिया, रात के खटमल काटे है खटिया में तै दुआरे नींद नहीं पड़ै छियै, तै दुआरे एकरा हम तंग केने रहै छियै। खटमल काटे भाईजी। हां बौआ, एकरा हम अहाँ नै सजा द सकै छियै। बहिन के मारलकै हन पहुनमा त हमर बहिने सजा देतै। ठीक कहै छथुन। आ भैया हो ओतने बात नहीं छै, हम एकरा कुछो नहीं कहैत रहे छियै। आ ई हमरा माय के दादी के बाप के सबके गाली देत रहै हनन वाला। हां की बजली? हां तोरा बाप के यानी कि हमरा बाप के गाली देलकै। हां हमरा बाप के यानी कि भाईजी के बाप के गाली देलकै। भाईजी के बाप के यानी कि मैं के सै के गाली देलकै। हमरा घर पड़लक, हमरा से के घर पड़लक, एकरा त जना बगला के मुरी मचोरे है तना मचोर के चुली बगला के जना मुरी मचरे है तना नहीं मचरबै। ये हमरा बहिन के दुख देलकै आ हमर बहिन एकरा सजा देतै। ए सार पहुना ठारो ठारो बहिन। हां भैया तू ठारो। तोरा पहले कता मारलको? हमरा धोल चटाई में आ धोल चटाई में दुनू गाल में दू चाटा मारलको ना? हां ठीक छै, तू हम मार पहुनमा के एक चाटा खींच के मार ओइ गाल में आ एक चाटा खींच के मार एई गाल में मार। एना जे मारबै हमरा एहि गाल में एहि गाल में त अहें के देखले देखले सब महिला सीख जेतै आ सब महिला अपन घर वाला के मारे लगतै। एना गलती नहीं करू, देखू अहाँ के बेटी। भाईजी हो बौआ कनि 2 मिनट नहीं आओ, ये नहीं आओ जी। की कहल के पाहुन माँ ओहि बात पर गौर केलियै? हम गौर केलियै। केलियै ना? हूँ बजियौ। देखियौ आइ अपन बहिन भऽ कऽ ओ अपना घर वाला के मारै छै चाटा लऽ कऽ, आँय त ई ठीक बात नहीं छै। काल्हि भेने अपनो सबके बियाह हेतै त अपनो सबके कनिया दुनू गाल में दू चाटा घींच देतै। हाँ कते बड़का बेइज्जती के सामना करे पड़तै। बेइज्जती के सहिए में कहै छी बुआ, छोड़ दियै। छोड़ दियै? हाँ कैंसिल कर दियै। हाँ कैंसिल। चल चल बहिन बहिन ई कैंसिल कर, ई कैंसिल कर, थोपी वाला कैंसिल कर। चल तोहर जान बकस लेलियौ थोपी वाला। जय हो जय हो सार देवता। साला बहिनोय शांत रह शांत रह। दोसरा की दंड देने छलो तोरा? भैया हो ई ना हमरा पिट्ठी के एना के लिबा के दुम को गदका गदका के मारलक हमरा पिट्ठी पर। तोरा पिट्ठी पर मारलक गदका लके? हां ये ओ कर उतर आ काय कर मार बहिन। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट। आप की भेलो तोरा? एक मिनट आप की भेलो? कनी अपने पाँव हटैयौ ना। आ देखियौ अहाँ के बहिन से जोरदार मुक्का मारते हमरा पीठी पर कमर पे। अच्छा ते कमर के हड्डी टूट जेतै। टूट जेतै। हां एता से हम विकलांग भ जेबै। विकलांग एता से विकलांग भ जेबै। विकलांग भ जेबै। हगना मुतना सब बंद भ जेतै। केना के हगबे केना के मुतबे सब अहाँ के बहिन के गोहतर करे पड़त। के कहू से त सही बात कहै छै रे बौआ। की कहै छी भाईजी? ई बात बाजै छै। हां गलत छै कि सही छै? तू एकदम सही बात बाजी रहा छै। हां आइ जे देखियौ अहाँ के एना के लिबा चारि पटाखा आइ पर मारब त यहाँ के मूड़ी अलग भ जाता गायर अलग भ जात कि नहीं? उ त भइए जात। कै द के खेबै आ कै द के हगबै तब त दिक्कत भ गेलियै त तब त सबटा गुह मूत्र अपना बहिने के करे पड़त। से त सहिए कहै तब छी। त और कष्ट हेतै। कष्ट की बहुते कष्ट बदे, छोड़ दियौ ओकरा। कैंसिल कर दियौ। हे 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 बहिन बहिन कैंसिल कर, ई बात कैंसिल कर। जय हो साँढ़ देवता बहु देवती। ई बात कैंसिल कर। देखी तू जे गदा का लऽ कऽ पीठी पर मारबिही तहन तऽ सबटा विकलांग भऽ जेतौ, हाथ पैर सबटा टूटि जेतै, ताहि दुआरे सबटा तोरा दुख भऽ जेतौ। ई बात कैंसिल कर। दोसरा दोसरा दंड, दोसरा दंड। भैया हो। हाँ। तीसरा बेर में ना। हाँ। हमरा की कहला की कहलको? यहाँ नियर ने मार लगला तो मारती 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 हम बेहोश हो गेली, जानबे नहीं कली। ओ जानबे नहीं कली। हाँ। तब तू हो मार, पिछवाड़ा पर मारने चलो तोरा ना। हाँ। तो तू हो मार अकरा। नहीं नहीं नहीं, एक मिनट एक मिनट। साला साहब, बड़का साला साहब, आ बहू जी, सासू माँ जी, ई तो अन्याय हो रहा है ना हमरा साथ में। जो अहाँ के बेटी अहाँ के सामने में अहाँ के दामाद के मारते तो सौसे मिथिला में अहाँ के नाक कटि जात। अरे मिथिला में जे अपन सा के बहु जे मारता है तो नाक कटबे न करत, सब थूथू करबे न करत। आज जे मरबे आ ऊपर जे जेबै तो जते कुल खानदान के अहाँ के यहाँ देवी देवता सब तब अहाँ के थूथू करत। हाँ करत नहीं ना करत। अहाँ नहीं ना चाहे कि हमारा थूथू कोरा कोई हमर नाक नहीं कटा। नहीं ना ना कैंसिल करू ना साउस माई, साउस माई। बउआ ए मरा की भेलो? कहलियो सुन। हाँ बाज बाज में हमरा सामने में जे जमाई के मारबी त की इज्जत रह जेतो हमर? आय लोग सब दुस्तो कि नहीं दुस्तो से कहता कि जमाई के बोला के घर में पिटल कही है। आय ई सब बात उचित है से कह। सही बात कहली, एकदम सही बात कहली। वो भी पाहुन के सासुर में मार लगता है। कितने बेइज्जती के सामना करे बेइज्जती के सामना करे पड़ती। उन्हें तो कहे छे एगो गीत में कि हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया। मानदान के बदला अपमान करबै, ओकरा मारबै पिटबै। तू चाहे छी कि हमर my मरे के बाद ऊपर में जाए और आत्मा ओकर भटके? नहीं नहीं नहीं, केकरो पर दुआ लेके हम मरे ला नहीं चाहे छी। बस बस ए भाई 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 ई कैंसिल कर, ई बात कैंसिल कर, कैंसिल कर। ये बात कैंसिल हो गेलै ना। लाइफ से तू जे मारबा हक आई घर वाला के। हाँ। त काल्हि भेने हमरो सबके बियाह है तो दुनू भाई के, त ई वीडियो जे देखते हमर सबके घर वाली त हमरो सबके एने गाय पर लाइट मारत। हां अच्छा भैया एगो बात कहियो, ई बात कैंसिल कर। सब बात कैंसिल हो गेलै। हाँ। त एगो बात है हमर, हम थूक फेकबै आ ई मर्दावा चाटतै। राम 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 छिया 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 छिया। नहीं नहीं हम नहीं करबै। हम जे अगर थूक ताकि लेबै तो सब मिथिला के नारी सीख जेतै अपना घर वाला से थूक तटेतै। नहीं ई गलती नहीं करबै। केना नहीं करबी, केना नहीं करबी? हमर बहिन थूक फेकतै तोरा चाटे पड़तौ, तो चाटे पड़तौ। थूक चाट मर्दावा, चाट चाट मर्दावा। बहिन थूको नहीं गिरलो, थूको नहीं गिरलो, पूरा खेखास पाहुन माँ के हाथ में फेंक, हाथ पर फेंक। देखो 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 बहू जी, बहू जी, सुंदर जी, भाग्यमान जी, भाग्यमान जी, अहाँ के कहियो नहीं मारब। अपन मारला हा नाना के शपथ, दादा के शपथ, अहाँ के चरण धू के पानी पियब, अहाँ जे कहबै से करबै, साया साड़ी ब्लाउज सब खिचबै। लेकिन थूक नहीं चाटबी तू। नहीं नहीं चाटबी। नहीं से किया, से किया कि पाहुन के ससुरारी में जे बोला के अहाँ थूक चटबेबै तो ई अन्याय वाली बात होते। गांव घर के लोग सुनते तो अहाँ सब पे थू थू करत कि केहन है ई सब की जमा के पाहुन के बुला के थूक चटबेलकै हन, सब अहाँ के थू थू करत। अहाँ तो एक रति थूक चटेबै, अहाँ के एते लोहिया थूक दे देबर। बउआ कहलियौ कि पाहुन के आब माफ क दही, बुझली? अब ओकरा कुछो नहीं कही, अपना कनिया के लके उ अपना घर जेती। हाँ जय हो सासू माय, जय हो सार देवता, सार देवता। बहुत मुंह पर लगाम दे, सार नहीं सार। आय हो भैया, सार सार। हो भैया तू तो कछुनु बड़का सूरवीर छी, बड़का ताकतमंद छी, आ ई करबै त ऊ करबै, आ सबटा तू कहलु के माफ कर देली, माफ कर देली, तब कथि कहले जा हम नहीं जेबै। हां जी बेटा बहिन एते फिर के देखी मारै से जे लोग पहले सुधर जाए, मारे से पहले सुधर जाए, हाँ ओकरा माफ कर दे के चाही। हाँ आई देखी तू थूक फेंक दीही आ ऊ जे पाहुन मा चटतै, नीक बात नहीं ने छै। हाँ अब ऐसे कते बड़का सजा देबही, सब सजा त दैये देलही। कहलिया भैया अभी हम ओकरा सजा नहीं देलिए, अब की करे के है नहीं करे के, की सजा देवे के है अब ओकर बारे में हम सोचबै, तू सब नहीं। अच्छा दाय कहलियो कि पाहुन तोरा घर लग जाला तैयार भ गेल खुना जो अपना पाहुन साथे ओता पर आराम से खाइए पिए आराम से रहिए। अगर कोनो तरह का दुख होतो तो हमरा फोन करिए तकर बाद पाहुन मां के मुड़ी पकड़ के आ मरोड़ देबे। नहीं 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 रे सार पाहुन मां। हां रे सार आज तारीख के बाद हमर बहिन कानैत नहीं आबे हमरा दरवाजा। नहीं हंसे देते कह दे छियो। हां माया गे हमर भैया अरे सार सीधा गाल पर तू पहले ही बता हमर बहिन त अपन नहिरा से जाय है त अपन my से भाई से मिल के कानै छै। हां किया त बिछड़ै छै आ तू केकरा ले तू कानै छी? आहा सबके एक बार जब देखली गिदर के तरह हुआ हुआ करे त कहे ने कि एगो गिदर बोले हुआ त सब गिदर बोले हुआ हुआ त हुआ हुआ करे लगलिए। चल चल हमर भैया ये कट्टे सासू में सार देवता बहु देवती साहब। निकाल आता से दो वाता संभम दबे चल चल निकाल के कपाल फोड़ दू अब नहीं है दोबारा तू सब। देखा लिया सब्सक्राइबर बाबू अपने सब देखा लिया नारी के ऊपर शोषण दमन करे से की परिणाम मिले छै। हां देख लेलिए ना ताहि दुआरे यहाँ सबके कहै छी एहन गलती कखनो नहीं करब। अरे घरवाली के घरवाली जकाँ मानदान करियो, ओकरा मारि पीट नहीं करियो, झगड़ा लड़ाई नहीं करियो, ओकरा मारि पीट के नहिरा नहीं भेज दियो, नहीं तो नहिरा के लोग सब सुनत अहिना कुट्टी कुट्टी काटि देत। जेनाकि हम तो छोड़ दिलिए पहुनमा के, लेकिन अहाँ सबके नहीं छोड़त सासुर के लोग सब, ताहि दुआरे एहन गलती नहीं करब।